एकटा बरियाती में गेलिए तो बरियाती में उ जे है से कुर्सी सबके कोभर नहीं लगा दे है कपड़ा वाला, तो कोभर सब लगौल रहे। लेकिन हम सब 4-5 आदमी जे बैठलिए जे कुर्सी पर, संजोग से ओहिके कोभर नहीं लगौल रहे। तो कनी काल के बाद में एक आदमी एने ने एले कोभर सब आ कहलकै हे कनी जैसे उठियो ने कष्ट करियो, जैसे एहि सब में कोभर बाकी रहि गेल छै लगबऽ के। हम कहलियै कोनो बात नहीं, हम सब ओते स्टैंडर्ड नहीं छी, बिना कोभरो के चलते। कहलियै नहीं नहीं देखऽ में नहीं नीक लगे है, कनी कष्ट करियो ना। हम कहलियै अच्छा हम लिअ, उठि गेलियै, चारू पाँचू में लगा देलकै कोभर। ओहिके कनी काल बाद जे है से लड़किनी कनिया एली अंगना से, संग में सखी सहेली सब, आ ओहिमे संजोग से जे है से 2-3 गो महिलो एलै ओकरा जरे जरे। आ महिला सब एलै ताहि लए नहि कोनो बात, लेकिन ओ महिला सब जे कपड़ा पहिनने रहै तऽ ओकर पूरा पिट्ठी जे है से एकदम से उघारे। अभी जे देखलियै तऽ हमरा नहि देखल गेल, तऽ हम जैसे एन्हर ओन्हर तकली, ओ कोभर वाला कतऽ गेलै, कोभर वाला नजर आयल। कहलियै ओ भाई साहब सुनू सुनू सुनू, अहीं कहै छलियै ने जे बोलू ई कुर्सी बगैर कोभर के नहि नीक लगे है, आ देखियौ आ ई महिला छथिन 2-3 गो, पिट्ठी पूरा उघार है, आ एहिठाम धिया पुता जवान बुजुर्ग सब कोइ बैठल, आ पाछा से पिट्ठी उठा देखबे है, से नीक नहि लागि रहल है। जब बचल हुए एक आध गो कोभर तऽ लाबि कऽ एकरो सब कनि लगा दियौ। वाह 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 वाह।